अगे तू तो कते बदल गेलही गे, कोन क्रीम लगाबै छी हमरो बता दे न। भक्षिन रहा न त ओहि दिन अहाँ नहि नेने आयल रहियै ओ गोरका होय वाला क्रीम। वहाँ क्रीम अते दिन से तू लगाइते छी गे? तू खरीद के देखै छी केहन भेली। बाबा बाहर बड़का बड़का दाढ़ी भए गेल छौ गे। ना ई मोह दाढ़ी नहि छियै यौ, अहाँके बहुत दिन के बाद देखलियै न तऽ हमर मुँह के रोंगटा ठड़ा भए गेलै। हाँ तऽ ई बात तू खैर छोड़, ले तोरा खातिर कहै छी तोहर प्यार खातिर हम कॉफी आ झिल्ली आ दुईटा कचरियो सेहो लाबि देने छी। दुईटा कचरियो लाबि देने छी? खैर एकरा साइड लगा दे बुझलियै। अहाँ सब अहाँ छेबे कयल छै तऽ हमरा दुनू गोटा प्यार वाला बात करू ने। काल्हि कतऽ जाइ छी मेला? काल्हि ई जे छै ने कोसी बैराज के मेला, वएह मेला लगतै। अयो अपन कॉफी झिल्ली लए कऽ भागल जाइ छी देखू तऽ। अहाँ पकड़ू ओकरा। अयो थाकि गेलियौ, छोड़ि दियौ, झिल्लियो फुफिन लागल, छोड़ि दियौ। ना छोड़ि दियौ सार के से कहतौ, तोरा लागी हम कते प्यार से झिल्ली फोफी कचरी लाबने रहियै से उ सार लए कऽ भागि गेलै। आ काल्हि खिना जे हम नहा लियै तऽ वएह छत के ऊपर मे देने रहियै हम कछिया सुखै लए, से कछिया लए कऽ भागि गेलै। भए सकै छै काल्हि के दिन जे तोरो लए कऽ भागि जाउ। भागि जो ने बेटा, हमरा पर तनियो भरा विश्वास नहि छौ। कते नीक अहाँ हैंडसम छियै, स्मार्ट लगै छै, अहाँके बॉडियो छै, एते नीक शरीर छै, कारी बिल्कुल कोयले झाँइ। हम केना अहाँके छोड़ि दियौ? भले ही ओते ओते हीरा झाँइ थोड़ा सबके हम छोड़ि देलियै, लेकिन अहाँके कारी शरीर छै ने ताहि खातिर नहि छोड़ब। ओही से तऽ हमरा गाम मे लोक सब करिकबा कहि कऽ हमरा बोलाबै छै। तोरी लौड़ल गेर मे गेर लगै छी, जाइ छी हम मुखिया लाय पंचायती करबै, छोड़ा के छोड़बै नहि हम। जाय एहि बेर के जे छै ने चुनाव अपने हाथ में राखल छै, जीत जेबै। बाप रे बाप, हमरा पास कमटा आदमी छै, सबके हम 2 रुपया 4 रुपया दऽ के आ नहि मानै छै तऽ 5 रुपया ककरो दऽ दै छै, सब वोट अपने छियै की। बाप रे बाप, हम ई मुखिया छियै ने गाम के। हे एहि बेर के जे छै ने टिकट हमरे देबै लिपस्टिक लगा के। तऽ लिअ नेताजी हम राखै छी, प्रणाम। लिअ राखि दिअ आ फोन लिअ। बाप रे बाप, हमरा कोनो संपत्ति के कमी छै की? बस कन्हे सरकार के पैसा में लोभ लागि जाइ छै कि, तही दुआरे चुनाव चुनाव में उठे। जी नमस्कार नमस्कार नमस्कार। हाँ नमस्कार। हाँ अरे सारे करी को बात क्या करा लाभली रे, बो हैंडल में हाथ लगाई छै रे। की बात छै, कतऽ गेली तोरा के धर फड़े से कह? नहि बुझली? नहि, हमर गर्लफ्रेंड छियै। गर्लफ्रेंड रे? ककरा कहै छै रे गर्लफ्रेंड? कनिया के, कनिया के। कनिया के बियाह कर ले रे तू रे? तोरी अखनी बियाह करा के अखनी तऽ भरकर शुरुआते कर लिए। ए शुरुआत वाला छै, प्यार भेलो प्यार। हाँ ए प्यार छै। हाँ तऽ कोन बात कहै छी, कह कथी लियली? पैसा घटि गेलो तोरा आर के? मुखिया जी उ सरदार जे छै ने उ सरबा बड़ा दोगला आदमी छै। मर भेलै से कथी रौ? नहि मुखिया जी, बोलबै छोड़ा के बोलाबू एतऽ। हाँ कनिया नहि रिसाबे पड़तै ओतेक, हम अखन के फोन करै छी। मंगरुआ के बेटा छलै ने रौ? हाँ ए उएह गबर छोरा। हाँ ए रह हेलो गबर गड़बड़। ए ए गड़बड़ फोन लागि गेलो, गड़बड़ फोन लागि गेलो रे सार, तोरे ले फोन लागि गेलो। रह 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 गबर गबर मार देला राजा कन बलिए में। उठाइए ना, उठाइए ना, उठाइए ना, उठाइए ना। हेलो खबर अरे तू एना केना कर लेला रे? तोरा बारे में तो हमरा लगे पंचायती बैठल छै। हम के बजै छियै? मुखिया रे मुखिया। के रे दुखिया रे? रे दुखिया ना रे मुखिया। ए मुखिया गोर लागे छौ गो। अरे खुश रह खुश रह। रे हमरा आता दरवाजा मिया पहले तू यहाँ तो दू चार आदमी आयल छै तोरा लगे जे कहै छै हमर बहुरिया के रेप रेप कहै छै, की काम केले आ तू जल्दी आ। हाँ हाँ हेतै आबै छियै कनी मीटिंग में छियै। आ ले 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 या या। तो ई दूटा छोरा छोरी के चथी चोरा खेलिए फोपी झिली क्या रे पेट झड़ि गेलै कहिया के छेले नहि छेले कते लागे साफ करे पड़तै। ले तोरा के चिंता नहीं कर, ओ छोरा के हम फोन कर देलियै बुझली ने, छोरा आबिते हेतै तोरा अस्थिर भए गेल रह, कोन बात हम सब बात बुझि देबौ तोरा के। बाग मुखिया जी कते हैंडसम लगे छै, अति अति मोट छै, अहाँके चिंता कते नीक छै गो मुखिया जी। बुढ़ छोड़ी न आता आयल छै मुखिया जी पंचायती करल त मुखिया जी के लाइन मारैया। हां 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 गोटेक नै गरमावे पड़तै करिकबा, शांत रह शांत। नमस्कार मुखिया जी। जी ठीके छै, दू चार साल नीके से पढ़िया लिखिया बौआ बुझली ने। ले कथी ले बजेलियै मुखिया जी हमरा? बजैला हम नै बजेलियै तोरा बुझली की। तो बात की छै ई करिकबा एलै हमरा लगे तो कहै छै गब्बर हमर की बिगाड़ि देलकै, तऽ इएह सब तोरामे पंचायती बैठेने छौ। कह रे करिकबा समस्या। मुखिया जी अहाँ कहू दूध के दूध पानि के पानि बेरेबै कि नहि बेरेबै? तोरो बाप नहि बेराबै सकतो नहि हमर बाप बेराबै सकतै। नहीं मुखिया जी अकर कहे के मतलब रहे कि एहि पंचायती में अहाँ सही फैसला कर सकबै कि नहीं कर सकबै? नहीं हम बिल्कुल सही, हम जखनी जता भी करै छियै ने पंचायती उ तो बिल्कुल सही सही करै छियै हम के। तो ले कह रे बौआ तोरा समस्या की छौ? एकरे पंचायती बैठा रह छी तोरा समस्या छौ ने कोनो? कोन समस्या छौ कह। मुखिया जी ई छोड़ा बड़ी खराब छै, हमरो के दुनू गोरा प्यार मोहब्बत वाला बात करै छलियै कते नीक से ई छोड़ा एक पानी फोफी झिली राखने रहियै सब लए के भागि गेलै। हौ सार कहीं के झिलिये फोफी ने लए के भागलौ? मुखिया जी दुईटा ओहिमे कचरियो रहै। नहीं नहीं तू बात सही कहली, फोफी लए के भागलै नहीं कोनो बात, झिली लए के भागलै नहीं कोनो बात, लेकिन कचरी लए के नहीं भागे के चाही न रे। रे तू केना एकरा कचरी लए के भागि गेला रे? वास्तव में हम तो लए के भागलियै, फोपी लए के भागलियै ठीके छै, झिली लए के भागलियै ठीके छै, लेकिन ई कहै छै कचरियो लए के भागलै, लेकिन कचरी नहीं तऽ नहि लागलो हमरा, दुईटा दुईटा गोल मटोल गधा के यार नहीं। अरे करिकबा की की सुनै ले मिलै छै हमरा रे? तू कहै छी दुईटा कचरी रहे, ई कहै छै गधा के यार रहे, आखिर में रहै कथी? नहीं बुझलियै मुखिया जी, अपन जे हटिया में दोकान करे ने भलवाई वाली, हाँ ओकरे दोकान में लेने रहियै। नहीं रे करिकबा ओहि मौगी के दोकान में बाप रे बाप एकदम नीक नीक सामान भेटै छै, डुप्लीकेट कहियो नहि भेटै छै बुझली ने। नहीं बुझलियै मुखिया जी, हमरा भलवाई गोबर उठबऽ पड़े, कचरा उठबऽ पड़े, कते मेहनत कर कर के हम अपन जान खातिर लाबै। गे छोड़ी तोरा मने कोना भागले गे? ए करिकबा नहीं रहबो हम तोरा सना, हम एहि छोरा सना रहबै। मुखिया जी यहू गप के तोरा पंचायती कर दिया पड़तै। बात तो सही छै, तोरा से ने प्यार करै छलो ई। हां गै छोड़ी। हां मुखिया जी हमरा विचार से तू छिहटरिये छी बुझली ने। तू हमरा एकटा बात कह, तू दुखिया से नहीं रहबे कि सुखिया से नहीं रहबे से कह। मुखिया जी न हम सुखिया से न रहबे न दुखिया से न रहबे, रहबे तो रहबे सिर्फ मुखिया जी से न। कोनो बपचोदा कुछ बोलते रे। मंगल भावानया मंगल।